एगो समोसा में 7 गो हाथी के बल। हाँ, एकटा समोसा खबै तऽ 7 गो हाथी के बल चलि आयत अहाँ देह में। अच्छा, इहे समोसा मौका है। है कि ओहि ओने दिना बुझाइ हम हेबै। खेलौनवा हमरा पटक देने रहे, खा के तब हम ओकरा पटकबै। अच्छा, क्या रुपया में दै छियै? एकटा समोसा 500 में। 500? हाँ। अच्छा, कोनो बात नहीं, खाइए लै छी। ओहि रम खेलौना के हम छोड़ऽ वाला छियै। अभी जाय जाओ, अभी जाय पटकबे जाओ। करबै। एकटा लिअ। समोसा खाओ हाँ। आ 5 गो के हाथी के 7 गो हाथी के बल पाओ। अच्छा। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ। हाँ, आरो तोरी के हाँ, देह में तो दोसर रंग के बुझाए है। बुझाया ना? हाँ। हाँ, वही द्वारे कहै छियै। हाँ? एकटा समोसा खाओ आ 7 गो हाथी सही के बात बल कहलियै। पाओ। बुझलियै? सही बात कहलियै, सही बात। अभी आब हम छोड़बै अभी ओकरा। खाइए, पूरा खाइए नहीं तब देखबै पूरा बल अहाँ के चलि आयत। आइए, एहिमे मिलबै छियै कथी से एते पावर अबै है? बाते छोड़ि दियौ। हम्म। कते मेहनत से तब तऽ दाम है 500 रुपया नै। देखलियै केहन बुझाइए समोसा के पावर? बहुत पावर है। बुझाइए ना? हम्म। हाँ, अभी ओते बचले वो पूरा खत्म करियो तब देखियो। आब हम राम खिलौना काट के छोड़ा वाला नहीं छियै। केकरो अभिये पटाइ जाके के देबै हम ओकरा उठा के पटकि अहाँ। अभी जाय जाओ, अभी जाय अरे जाओ। तोर के वास्तव एकटा में कहै। समोसा खाओ आ 7 गो हाथी के बल पाओ। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ। सचो कहै है, पावर तो वास्तव में है। ई समोसा केहन समोसा है? खा खा, बड़ पावर अबै है। पूछियौ ना केहन समोसा है से कही की से खाई, तेकरा से पूछियौ ना, हमरा से कथी। पूरे पावर अबै है शरीर में, बहुत मस्त समोसा है। समोसा में भाई? हाँ, तू खा, तू खा, बड़ पावर। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ। आओ समोसा खाओ आ 7 गो हाथी के बल पाओ, फुल गारंटी के साथ। अभी जाय जाओ। 7 गो हाथी के बल है में? हाँ, देखली नहीं गई की खाइल के ऐसे देखलिए? हाँ। हाथ के मात्र ओकरा देह में फूल एलर्जी चलि एलिए। अहूँ खेबै? समोसा में ओहन ताकत से लेते? ये हाँ, ये समोसा में त कथी में, आलू में? तो आलूए तो रहे ओय में। तो आलूआ में कुछ वैरायटी मिलायल होई तब ना 7 गो हाथी के बल अबै छै कि अपने मने चलि अबै छै। ओना त सब दुकान में समोसा बिकाई त 7 गो हाथी के बल पाबी है। पाई कते है? 500 रुपया एगो समोसा के। 500 रुपया? हाँ। हे, अभी जाय 500 जाओ। रुपया लगती समोसा खाइला? समोसा के फिर गुनो है नहीं है? नहीं देख लखिन त गई की कथी कहल की से समोसा खाई तो ओकरा देह में पावर छै, यानी कि 7 गो हाथी के बल भ गेल एगो समोसा खेलकी त तब दाम ही 500 रुपया के सीधे 500 रुपया कहै छियै। आ नहीं औलै बल तब? ओ डबल देब हम, 500 के 1000 रुपया देब। देबै अहाँ? हाँ, देब। 500 1000 जो ताकत नहीं औलै तो हजारी आई तो हम तोहर हजारी। अच्छा लाओ लाओ लाओ। हाँ हाँ, लेबै से आउ समोसा लेबै। हाँ हाँ, खबै की। हाँ तो पैसे पाइ लाओ, पाइ लाओ। अच्छा लियो। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ। लियो। लो। सब में वह है? ये सब में वह के जे मन हवा से लू, अहाँ के दिक्कत बुझाय हम दै छी त 500 में कोनो एकटा समोसा अहाँ ल सकै छी की। ई वाला ले छियै। हाँ, कोनो लू, वैसे हमरा मतलब नहीं, सब समोसा हमरा ओहने है। शर्त मंजूर है ना? हाँ। अच्छा तो आप शुरू करऽ पड़लै, बुझलियै? शुरू कर। आ मंजूर है ना? मंजूर है। एकटा बात आरो है। रुको, खाइ दियौ पहिले हमरा। ए, खाइ ने पहिले, रुकू ना, हमरो बात एकटा सुन लू ना। कथी है? ई समोसा ओकरे फायदा करतै जे एक बाप के बेटा होतै, तेकरे में 7 हाथी के बल होतै। हे, हम एक बाप के बेटा नहीं बुझा सुतरा। पिता जे मान लेते से कह देबा। ये में पिताई वाला नहीं बात, मतलब शर्त से है कहबे नहीं, तै दुआरे अगाड़िए कह देलिए, खाओ नहीं खाओ आराम से खा, लेकिन जे होती एक बाप के बेटा नहीं तेकरे में 7 हाथी के बल होतै, से हम अगाड़िए कह दै छी कि अभी जाय जाओ, अभी जाय जाओ, आओ एकटा समोसा खाओ आ 7 हाथी के बल पाओ। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ। केना बुझाइया? आओ आओ, अभी जाय जाओ, अभी जाय जाओ। एकटा समोसा खाओ आ 7 हाथी के बल पाओ, फुल गारंटी के साथ। अभी जाय जाओ, नहीं होय तो पैसा रिटर्न, यानी कि डबल दे, 500 के 1000 दे। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ। ये कुछो नहीं बाजी छी के एते निमन समोसा के कुछ कुछ बजेबो नहीं करे हबा आय। आयो हमरा तो कुछो नहीं बुझाए शरीर में। ये अभी तक तो यहाँ आधे खैलिए ये, कम से कम पूरा खाबे तब ना। पहले खाओ ना आराम से, एकरा बाद रिजल्ट आयत। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ, एकटा समोसा खाओ आ सात हाथी के बल पाओ। अभी जाय जाओ, फुल गारंटी के साथ। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ। आधा से बेसी खा ले ली, देह में किनको सन्नाटा नहीं आ रहा है, नहीं कुछ। कहू ताकत नहीं अभी है। आओ आओ, अभी जाय जाओ, अभी जाय जाओ। ना ये केना बुझाइया? आप तो समोसो लग चकाइल हवा, आप तो कुछ बुझाइया कि नहीं बुझाइया? अभी जाय जाओ, अभी जाय जाओ। सर कहबे कि नहीं ताकत तो 500 रुपया तक गेल। कथी करू? कहै छै ताकत आ गेलै देहमे, कथी कही, उपाय ना है। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ, एकटा समोसा खाओ आ सात हाथी के बल पाओ। केना बुझाया भैया? हाँ देखलियै हमरा समोसा के कमाल। आँय हम कहै छलियै सबर कऽ के पूरा समोसा खाओ तब एकर रिजल्ट देखबै। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ, एकटा समोसा खाओ। एगो समोसा में एते ताकत है, हाँ। सब चारू खा जेतै तऽ कतऽ के रहतै? ये तब तऽ हाथियों के पटक देबी अहाँ सब, बुझलियै? तते ताकत ई समोसा में से। बड़ ताकत आ गेलो। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ, एकटा समोसा खाओ आ सात गो हाथी के बल पाओ। आओ आओ जल्दी आओ, आ नहीं भेल तो हम फुल गारंटी के साथ अहाँ के 500 के 1000 देब। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ, आओ आओ, एकटा समोसा खाओ आ सात हाथी के बल पाओ, फुल गारंटी के साथ। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ, एकटा समोसा खाओ आ सात गो हाथी के बल पाओ, गारंटी के साथ। अभी जाय जाओ। एको रत्ती देह में ताकत नहीं बुझाए, सार भर को हाथ दुखाया। कहबै तो कहते एक बाप के बेटा नहीं। सिंघाड़ा वाली। हाँ। सुनो। हाँ। आइ तो खेबे कलिए, हाँ। काल्हो आबि खाय ला। हाँ, ये सब दिन आबि हम अही टाइम में सब दिन दुकान लगाबी छियै। अच्छा रहै छियै? हाँ रहै छी। अच्छा ठीक है। ताकत बुझाइया ना? एकदम। हाँ। ये वो लिअ ना तऽ। गई कि खा के गेलै, अहूँ खा के जाओ, बरुआर होके जाओ। अच्छा अच्छा। हाँ। हम जाइ छी तऽ। हाँ, जाओ ना, फिर बिहान आबि वही पहरा में। समोसा है कि अहाँ के मन बुझाय, अब आजी गोजी समोसा है, जेहन लोक नहीं खाई तकरा सबके पावर अबिते रहि जाइ छै। तू छोड़ा खेलकै तो खूब ताकत रहलै ओकरा, हम खैलिए सर कतौ कोनो जगह नहीं हिलल, नहीं कुछो, उल्टे थर थर कपै छी। सर धोओ गेल, इजोतो गेल, एना कहै छी। सार के ओही बैठ के देखै छी। अभी जाय जाओ, अभी जाय जाओ। केना छै सिंघाड़ा? सिंघाड़ा? हाँ। एकटा सिंघाड़ा के 500 रुपया। ओ जी पागल लोग के बुझै छियै की? 15 रुपया 10 रुपया सब तऽ बाजार में सिंघाड़ा है, आ यहाँ ला 500 रुपया सिंघाड़ा है। आजी गुजी समोसा देखत हमरो समोसा है से 15 रुपया 10 रुपया बेच दिए। तब हमरा समोसा के गुण है, ओकरा में हुनर है। कथी हुनर है ओहिमे? एकटा समोसा खैतिन त 7 गो हाथी के देह में हिनका ताकत चलि अतै, से समोसा है त 500 रुपया समोसा बेसी है। खाला से 7 गो हाथी के बोल। त केना हिनका बुझाइ कि हिनका खा के त देखथिन ने। केन केन गई कि खाइल किया गेलै या? आ कहीं नहीं अलै तब? फुल गारंटी 500 में बेचै 1000 रुपया हम देबै। 1000? हाँ। चलू लागू। हाँ बैठथिन आ खा के देखतथिन, पहिने ढोबा लबथिन आ एगो समोसा खैथिन आ तब हमरा कहतथिन। आ लिअ ये या 500 रुपया गनल गनल है। हाँ। हाँ चलू। त ई लेथिन। आ खैथिन। तेरी 500 रुपया। हाँ, 500 रुपया में केन केन गई कि अइले आ खा के गेलै। उ दुकान सब पर के समोसा के बात आ एकर समोसा के बात दोसर है, बुझल के? ठीक है, ठीक है। हाँ। निकल बात है। अभी जाय जाओ, आओ आओ, अब तीने पीस रह गेली, अभी जाय जाओ। बुढ़बो खाइ रहल है, खा बुआ खा। अहाँ एकटा बात आरो। हाँ, आप कोन बात? तनिका सुन लेथिन ने। आ ई समोसा जे खाइ है तऽ सात हाथी के बल ओकरे में आबै छै जे एक बाप के बेटा रहै छै, बुझलखिन? तऽ फेर हमरा नहि पछाड़ी में कुछो कहथिन, हमरा नहि। तऽ जे से बजै छी। एहिमे पिताय वाला कोनो बात नहीं काका जी, बुझलखिन? ठीक, ठीक है, हम खाइ। हम कहि देली अगाड़ी। आउ आउ, आब तीनटा समोसा मात्रे बाँचि गेल, अभी जाय जाउ, आउ तऽ। की कर कथू ने बुझा रहल है। कहबै नहि ताकत है तऽ कहतै जे एक बापके बेटा न आ कहै छै। हँ, तऽ 500 रुपया चुना लागि गेल, 15 रुपयाके चिंगरा राख। नहीं, ढौआ बड़का बात न, इज्जत बड़का भारी बात है। हे। हाँ। कनी बुझा रहल है। हाँ, अभी कहीं के खैलखिन है, याद है? तऽ पूरा खैथिन तब पूरा पावर आइथिन। इनका खा के पूरा समोसा देखथिन ना, पूरा समोसा खाई तब पूरा एलर्जी अभी छै। आउ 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 तऽ। अतबे अभी में जाय तऽ हमरा जाउ। बुझाइए जे कोन पहलवान के उठा के पटक दे। हाँ, वो नहीं आरो बुझाई है। पूरा टूर। खा लेथिन तब तो पूरा इनका पावर चलती। बूढ़ो में केन केन जुआन के पटक देथिन, सब बातें छोड़तथिन। ठीक कहल। बुझाई ना? तै दुआरे आम समोसा जकैत हमरा समोसा के भाव फरक है, बुझलखिन? तऽ कहै छै कनिया 500 के एकटा समोसा तो दै छौ, समोसा में दम है। अब कहू तऽ कहू की कहै छी तऽ बड़ा भारी लाज के बात है, मर्दबा के इज्जत के बात है। आ नहि कहै छी तऽ गेलै 500 रुपया पानिमे, 500 रुपैयो गेलै, इज्जतो गेल। एहिसँ बढ़िआँ चुपे चाप रहि जाइ छी। ओहिना देखबै छी अपने मनसँ एनर्जी हमरा पर है। कथी कहू एकरो, हम उहे कहली। केना कथी बन नहीं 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 नहीं, एकदम ठीक है ना? हाँ काका, हम कहै छी हमरा समोसा में कोई खोट न है, बुझलखिन? हाँ। ठीक है, ठीक। हाँ हाँ, जाइथिन जाइथिन, ठीक है, अभी जाय जाओ। आओ आओ, अब तीने पीस बच गेली, आब तऽ अभी जाय जाओ। ठीक है, लोग गाँव घर में कहै छै रहरी बनि करी से बढ़िआँ एहन कर्म नहि करी। की बूढ़ में जाकऽ हम लालच में फँसि गेली, 500 रुपया ठकि लेलक मौगी बाप। एकर कोनो आब जे भेलै से भेलै। आइ से कान पकड़ै छी एहन काम करैके। 500 रुपया एगो सिंगनहरा के। आब कहै छी तऽ कहै छी एक बापके बेटा न है, तऽ प्रतिष्ठा गमाउ। राख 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 बौआ, तोरो भला करतो। एकटा समोसा खाओ आ सात गो हाथी के बल पाओ। अब तीने पीस रह गेल, अभी जाय जाओ। सब बिका गेल? दू तीन टा रखना छियै। ये तो दू तीन टा छित्ते है, दू तीन टा बिकेले। कथी कहे, बिका तऽ गेलै ने? हाँ, से तऽ बिका गेलै। देखलियै हमर दिमाग? हाँ, से तऽ दिमाग होबै अहाँके। आब हमर फाट दऽ दिअ। फाट लेबै? तऽ देबै नहि? ए, हमरे दिमाग से कमेलियै। लू, आ एकटा बात ध्यान धलू। हाँ। एहने काल्हि खमा गहकी के ओटिया के आ एहने ताल मिलैले रह। आ ई कथी देखबै छियै? ई 500 तऽ हम देलियै से है, आ कमीशन की भेलै हमर? ए, 500 के अहाँ खेबे कैलियै। हाँ। हम अपने पाइ से आ हाँ। 500 हमरा में से लेबै अहाँ। कमीशन। काका, हाँ, की बात? काका। हाँ। समोसा खैला? हाँ, खैलिए की। ताकत आयल हो? अरे ताकत तऽ ताकत जी का बुझा रहल है शरीर। सात हाथी के आयल हो तो आय आयल हो? मतलब? सात हाथी के बल हो, आ गेल हो देह में। हाँ। अलहुआ आलो हो, ये नहीं देखा, वो देखा भैया। लेकिन एकटा कथी बात करी याद हम? रहे, काल्हि खमा ए गलती बेर देखला? करते यहाँ पूरा ढुक्का बकराओ, काल्हि खन 5 बने 10 गो बहुत लऽ खाली के एकर मतलब। अच्छा हाँ। बात ठीक है। एकर मतलब दुनू के उल्लू बनेलको। हाँ। उ दुनू मिल के। अच्छा। त मुंह कथी तकै छै कि चल ना। सुन ना, हम सब दू बाप के आ ऊ एक बाप के नहीं। चलो देखबै छी कई बाप के हो। चल। चल। ये 3टा समोसा त रहिए गेल, अते बेर चलि गेल, आब कथी करी? अब कथी करब? हाँ। हमर विचार में हाँ। अब ऐसे ठाव चेंज करू। अरे ठाव चेंज कर ले। ओ कथी बुझै छ? हां, का का या काकी उठा। कई हाथी के, कई हाथी के बल है। उठा। ओ बापा यहाँ से झूठ बजलिएगा। तू झूठ रे साला, तोरा देख के तो हम अपन प्रतिष्ठा, बुढ़वा अपन प्रतिष्ठा गुमा देलकै। हैं साला कथी कहला काका? हमेशा हैं कते बाव के, कई बाव के, तू कई बाव के छका? उ वीडियो चल लो, वीडियो बना ले सब, चल पहले पढ़ा वायरल कर देबे तोरा दुनू कह के वीडियो बनल हो। गोर लगे छी। तू एक बाप के, उल्लू हम सब बनना दू बाप के। है, दोसर के उल्लू बनना है। सबसे पहले पैसा निकाला, गोर लगे छी। पैसा निकाला, पैसा सुन ना, पैसा निकाला चोरनिया नहीं तर वीडियो डिलीट कर दा ना। चला तू बता। बाबा हाथ धोआ उठवाला सब लक्षी ना। सुन ना, हाथ बचा ना। ई ये में हमरो है। तो हर तू हाथ धोआ चल लो। हमरो है how. चला धरा सब पहले बैठा तो हमर है। चला चल चला चल उठा भाई सब। उठा। सुन ना, काका छोड़ दा ना। ना ना नहीं, एकरा दुनू के लचल छी। वही टाइम एकरा खियाबै। आ तब देखते कते हाथी के बल है। गोर लगे कथी कहत रहली है? हैं कथी कहत रहली? केना बचैत रहली है? बाप के बेटा आब गलती नहीं। समोसा खाओ के बेटा। आ 7 हाथी के बल लो। सर बोलो जरा गलती हो घट गेल। हैं? तोरा सबके चलते हां, हाथ नहीं उठावे के, हाथ नहीं उठावे के, यानी हाथ नहीं उठावे। समझाओ समझाओ। तो पुलिस नहीं लगा। तू आए तोरा सब आप चला पहले। फ्रॉड आदमी सबके।